नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अखन अहाँ सबके जानकारी के लेल बता दू, हम सब अखन बासोपट्टी के ओम सिनेप्लेक्स यानी सिनेमा घर में छी, जाहिमे मिलन फिल्म जे मैथिली फिल्म छै रिलीज होय वाला छै, प्रदर्शित होय वाला छै। जानकारी के लेल बता दी, ई फिल्म जे छै काल्हि दरभंगा में लागल छलै, जेकि फिल्म के बढ़िया रिस्पॉन्स भेटलै। आइ दरभंगा में छै, लेकिन अखन बासोपट्टी में प्रदर्शित भऽ रहल छै और बहुत सारा जे एतऽ पर ऑडियंस छै, इनको सबसे बात करब, जानकारी लेब जे हुनका सबके फिल्म केहन लगलै है। और कहीं ना कहीं एतऽ संतोष जी हमरा सबके साथ साथ है, छात्र साथ साथ, जिनका अहाँ सब देखने हेबै मैथिली फिल्म मैथिली निर्माण केने रहै किछु दिन पूर्व, जे बढ़िया एक मैथिली फिल्म जाहिमे नायक संजीव पूनम मिश्रा, विकास झा और अंबिका वाणी अभिनेत्री के रूप में छलै। और कहीं ना कहीं विशेष बात करब एहि मिलन के बारे में, जाहिमे मुख्य अभिनेता में संजीव पूनम मिश्रा जी छथि, मेघा सक्सेना जी छथि और अहाँके छोट भाई रवि कौशल सेहो छथि। और कहीं ना कहीं बात करब और जानकारी लेब संतोष जी से। एतऽ फिल्म से जुड़ल फिल्म के जे रिलीजिंग करऽ लेल आयल छथि संतोष झा जी, संतोष भैया से बात करब और जानकारी लेब विस्तार से एहि फिल्म के लेल। सबसे पहले संतोष भैया, अपने के स्वागत है बहुत मिथिला सिटी न्यूज। बहुत बहुत धन्यवाद। आइ अपने 2-3 दिन से परिक्रमा मिथिला में कऽ रहल छियै। 3 दिन से पूरा हफ्ता से परिक्रमा कर रहल छियै। कहीं ना कहीं कतेक ज्यादा हरासमेंट और एक एनर्जी के कोनो कोनो हेरेसमेंट नहि छै। अगर दर्शक एथिन, पिक्चर देखथिन तऽ बुझबै जे सफलता भेट गेलै। कोनो थकान नहि छै चेहरा पर। चेहरा पर थकान देखै छियै? नहि बुझा रहल है। बस। की कहऽ लेल चाहै छियै, शुभकामना की रहतै अभिनेता अभिनेत्री के लेल? देखियौ, शुभकामना अभिनेता अभिनेत्री के लिए तऽ हमर सबके जन्मे भेलै हँ। सिनेमा बनेबै तऽ अभिनेता अभिनेत्री के लऽ के बनेबै ने, अपने तऽ नहि नचबै। तऽ अभिनेता अभिनेत्री के लिए बहुत शुभकामना छै जे पिक्चर अहाँ सबके चलै, अहाँ सबके चलै, हमर सबके सिनेमा चलतै, अहूँ सबके रोजी रोजगार भेटै और हमर सबके मनोबल बनल रहतै। तऽ मैथिली बनेलियै, मिलन बनेलियै, एकर बाद फिर बनेबै, किछु आओर बनेबै, बनाबैत रहबै। बनाबैत रहबै। हँ, लेकिन एखन तक थकान नहि छै। अहाँ पुछलहुँ, थाकि तऽ नहि नहि, गेलहुँ? हम कहली जे थकान तऽ नहि छै, लेकिन अगर परि मतलब हमरा दर्शकके प्रेम कम भेटतै तऽ भऽ सकै छै जे मोन थाकि जेतै, शरीर नहि थाकतै। ठीक छै, मनोबल बनल रहक चाही। बहुत सुन्दर अहाँ काज केलहुँ। अहाँके फिल्म में हमरो सीन है, ओना हम अपन प्रचार नहि करै छी। बहुत सुन्दर अहाँ काज केलहुँ। हम तऽ मतलब हजारो बेर देख चुकल छी और एखनो देखलियै, एखनो देखलियै, अहाँ दर्शकके बीचमे बैस कऽ हम सिनेमा देखलहुँ। काल्हिो वाला शो हम देखलियै। जी जी ठीक छै, सबगोटे बहुत सुन्दर काज केलखिन हेँ। संजीव हीरो छथिन तऽ संजीव बहुत बढ़िआँ, मेघा बहुत बढ़िआँ काज केलथि हेँ, सबसँ कमालके काज केलथि हेँ। हमहूँ मानि लिअ जे मतलब टीम लीडर होबऽके साथ साथ एकटा तऽ अधिकार तऽ छै। सागर जे छथि से बहुत कमालके काज केलथि हेँ। ठीक छै, हँ, मतलब मिथिलाके माटिके जे अभिनेता जे छथिन से सागर झा छथिन। और अहाँके अगर मिथिलाके किछु हिलेरियस बात अगर अहाँ सब बिसरि गेल हैब तऽ आबि कऽ सागरके मुँहसँ सुनू। अभिनेताके तऽ जे हीरो छथिन हुनकर अभिनय निश्चित रूपसँ बढ़िआँ हेतै, किया तऽ अभिन हीरो नायकके मतलब होइ छै जे जिनका कंधा पर सिनेमा जेतै। लेकिन नायकके बाद जे सहनायक होइ छथिन से सहनायकके भूमिकामे सागर बहुत बढ़िआँ काज केलथि हेँ। अहाँके आओर बता दी, शुभ नारायण जीके बहुत बढ़िआँ काज छनि, नवीन चौधरी जीके बहुत बढ़िआँ काज छनि, बाकी सारा कलाकार जते काज काज केलथि हेँ सब बहुत बढ़िआँ अपन अपन सब काज केलहुँ अहाँ सब और हम थाकै नहि छियै। फेर अहाँ वएह बात कहै छी। एकदम, चूँकि हमरा पहिले अहाँ पूछलहुँ जे हेरासमेंट तऽ नहि है, तऽ थाकबै केना यौ सिनेमा? सबसे सराहनीय रवि कौशलो जी काम। नहि, तिनका तऽ पहिले कहलियनि। जहन अहाँ छी तऽ हम अहाँके बता दी, बासोपट्टीमे 3 शो छै, 12 से 3, 3 से 6, 6 से 9। अहाँके दरभंगा रजनीशमे छै 12 से 3, सहरसा प्रशांतमे 12 से 3, लखीसराय महादेव 12 से 3, ओकर बाद जाकऽ लखी प्रशांतमे 2टा शो छै शायद। ठीक छै, हमरा देखऽ पड़त कनि, चूँकि 10टा सेंटर छै। जी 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 तऽ अररियामे सेहो छै, पूर्णिया छै, सुपौल छै और अहाँके की नाम छै, लखीसरायके बाद जाकऽ भऽ जाइ छै अहाँके एकटा आओर छै, की नाम छै यौ लखीसरायके बगलमे? पूर्णिया। नहि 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 नहि, दलसिंह सराय। तऽ अहाँके चैनलके माध्यमसँ हम जते अहाँके दर्शक छथि सबसँ हम आग्रह करबनि जे अहाँ सब अपना अपना क्षेत्रमे अपन अपन मोर्चा सम्हारियौ, एक दोसरके कहियौ, एक दोसरके रिकमेंड करियौ। सिनेमा चलतै, मिलन चलतै तऽ सलहेश पाछू आबि रहल छै, ओहोमे दर्शक ओतबे एतै। सलहेश चलतै एकटा विद्यापतिके नामसँ सुनील झा जी बड़ सुन्दर पिक्चर बनेलथि हँ, हुनको पिक्चर छनि। हमरा साथमे हमर एकटा अपने सुमित जी छथि, सुमित सुमन, इहो एकटा फिल्म बना रहल छथि, लक्ष्मीनाथ गोसाई। सिनेमाके अभाव नहि छै, दर्शकोके अभाव नहि छै, दर्शकके सिनेमा हॉलमे जागरूकताके अभाव छै। सिनेमा हॉलके तरफ खींच कऽ आनऽके काज छै, ठीक छै। तऽ हमर काज छलै व्यक्तिगत, हम अपन काज बता दै छी जे सिनेमाके सही सलामत आनि कऽ सिनेमा हॉल तक पहुँचेनाइ। खाना बना कऽ अहाँके थारीमे हम परसि देलहुँ, खेबै तऽ अहीं ने, मुँहमे तऽ नहि ने खुआएब। तऽ सिनेमा आनि कऽ हम अपन दायित्व निभेलहुँ। आब दर्शकके काज छै जे अहाँ सब एहि चीजके एक्सेप्ट करियौ। चूँकि मिथिलामे भोजपुरी जब भोजपुरी जाहि हिसाबसँ पैर पसारने छै आ कोनमे जाके कनिया कहबै धू हमरा नहि नीक लागै छलै एहन डांस जे छै से एहन गीत नहि सुननाइ नीक लागैए, तऽ ओहिके लिए मैथिलीके प्रोत्साहन देबऽ पड़त, ठीक छै। हमसब जे मरै जे छियै से मिथिलाके लिए मरै छियै, जे भरै लए नहि मरै छियै। सोशल मीडिया पर हमरा कए आदमी अहाँ पैसा कहबै, ओजी महाराज अगर हमरा जे महीनाके मेहनताना जे भेट जायत तऽ बुझबै जे हमसब काज केलहुँ। सिनेमा हॉलके किराया जे सिनेमा हॉल वालाके भेट जेतै तऽ बुझबै जे वएह हमरा सबके लिए, हमसब रुकऽ वाला पैसाके लिए नहि कमा रहल छी, काज कऽ रहल कहीं ना छी। कहीं मैथिली सिनेमा के विस्तार के लिए काज कऽ रहल छी। विस्तार के बात कहलहुँ तऽ बासोपट्टी में लगेलियै, दरभंगा में छै, दरभंगा में लगेलियै। मिथिला सिर्फ मधुबनी और दरभंगा नहि छै, पूर्णिया छै, सहरसा छै, ओकर बाद जाके अहाँके बताय छै लखीसराय। नहीं सर, सब जगह छै। पिछला फिल्म देखे आयल रहिए हम सब, तऽ 11 आदमी से आयल रहिए देखे। अब राजनगर के लड़का रहे, रहे वो भोजपुरी फिल्म। ये राजनगर के लड़का रहते हम सब देखे आयल रहिए 10 आदमी। टोटल हम सब 12 आदमी रहिए देखे। तैयो ई शो चले की। हाँ बिल्कुल। इनका 12 आदमी के लोग शो चले थे, कमाई कतऽ से हेतै? नहीं, नहीं। सर्वाइव करतै? करेक्ट छै, नहि बुझलियै। एक दोसर के जहन हमहूँ सब जहन एते आगू आबि कऽ हिनका लिए सिनेमा लऽ कऽ आबि रहल छियै, पब्लिक में हमसब जा रहल छियै, लोक के हमसब रिक्वेस्ट कऽ रहल छियै, लोक से विनती कऽ रहल छियै जे अहाँ सब अबियौ। हमरा सबके सिर्फ एतबे काज नहि छै जे की कहै छै सिनेमा बना कऽ सिनेमा हॉल तक पहुँचेनाइ, जनताके पकड़ि कऽ अननाइ सेहो हमर सबके काज छै, दर्शकके अननाइ एतऽ काज छै, ताहिपर हमसब प्रयासरत छियै। नहि तऽ दरभंगासँ एतऽ बासोपट्टी आबैके जरूरत नहि छै। आब सुमित जी काल्हिसँ कमसँ कम 20-50 आदमीके फोन केलखिन जे हमर सिनेमा लागलै, मैथिली सिनेमा लागलै, अहाँ सब अबियौ। सिर्फ हम अकेला काज नहि कऽ रहल छियै, हमरा सङ्गे सुमित जी काज कऽ रहल छथिन, रवि जी काज कऽ रहल छथिन, ई संतोष जी छथिन, कनि कैमरा अहाँ अपना तरफ घुमाउ, ए देखियौ इहो काज कऽ रहल छथिन, अहूँ काज कऽ रहल छी, अहाँ हमर दर्शक बनि गेलहुँ, अहाँके बहुत बहुत आभार, अभिनंदन। ठीक छै। बहुत छोट कथानक में बहुत ज्वलंत मुद्दा पर ई सिनेमा तैयार केने छथि। निर्देशक के, निर्माता के बहुत बहुत धन्यवाद। ताहिमे खास कऽ अहाँके जे रोल कमाल कऽ देने छी। हाँ। बहुत बहुत धन्यवाद, आभारी रहब सर अहाँके। ताहि दुआरे हम एतबे कहब जे एकर जते प्रचार हेतै ततेक एकर जे छै से दर्शक बढ़तै। हाँ हाँ हाँ, प्रचार जते हेतै दर्शक ओते बढ़तै। बहुत बहुत धन्यवाद। बड़ा रुचिगर छै से बात। हाँ से हमरा बहुत चीज नीक लागल एकरा। चल, बहुत बहुत जी धन्यवाद। बस। कहीं ना कहीं हीरो अभिनेता अभिनेत्री के अभिनय अहाँके केहन लागल? दुनू बहुत नीक लागल, बहुत बढ़िया छै इनका दुनू जे छै अभिनय में दुनू चीज बहुत बढ़िया लागल अहाँके। बहुत बहुत धन्यवाद। और किछु लोग छथिन जिनका जानकारी लेब, अपन परिचय कह देबै, कनि सामने आब। हमर नंद किशोर पासवान नाम भेल, कतऽ से? हमर बासोपट्टी गाम से भेल। और सबसे पहिले तऽ मिथिला सिटी आ मैथिली फिल्म के जते टीम छथिन मिलन के, हुनका सबसँ बहुत आभार। कतेक सुंदर फिल्म बनेलहुँ हैं, हमरा बहुत मन में गदगद भऽ गेलहुँ। आइ हम छुट्टी लऽ कऽ एलहुँ हैं आ हम इहो कहलियै अपना मोहल्लो में 2-4 गो अपन दोस्त छथिन, हुनको कहलियै कि 5टा टिकट हमरा तरफसँ, चूँकि मैथिली के लऽ कऽ हमरा बड़ा एकदम स्नेह छलै पहिलतोसँ, और ई बहुत सुंदर मार्मिक फिल्म छलै। सबसँ बड़ी नीक ई लागल है जे पुराना जेना रूढ़िवाद जे होइ छलैए पहिले कि विधवा के विवाह नहि होइ छलैए, लेकिन ओहि चीज के एकदम मॉडिफाई कऽ कऽ अतेक सुंदर फिल्म बनेलहुँ, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद आ बड़ा खुश छी। और हम चाहबै कि और सब गोटेसँ कि अहाँ सब आबि कऽ देखी, अहाँके जरूर नीक लागत। बहुत बहुत देख धन्यवाद। सकै छी बासोपट्टी के निवासी छथि और मिथिला मैथिली से लगाव रखने छथि और विशेषता एहि फिल्म के लेल छुट्टी लऽ कऽ एलथि हँ जे फिल्म के लेल जा, और कहीं ना कहीं ऑडियंस के लेल अहाँ की करबै जे और विशेषता विशेष ऑडियंस एतऽ आबे? हँ हँ, तऽ हम तऽ ई चाहै छियै कि अहाँ सब एक बेर जरूर, हम तऽ आग्रह करबनि सबसँ, चूँकि हम एहि चीजके विशेषता बतेबै कि एहि एहि पर आधारित फिल्म छै और अहाँ सब आबी और एहि फिल्म के देखी ज्यादा से ज्यादा। और संगे अबै छी तऽ 5 गो 4 गो 3टा दोस्त के सेहो लऽ कऽ वाह, वाह, आउ। वाह। और देखियौ, 70 रुपैआ 20 रुपैआ ई सब बड़का मायने चीज नहि नहि रखै। छै। जी, जी, जी। आजकल हम देखै छियै लोग रजनीगंधा 2टा खा जाइ छै, जी, जी। खा जाइ छै 50 रुपैआ। अरे भाई, कम से कम अहाँ मैथिली के फिल्म देखबै, मैथिली के विकास हेतै और मैथिली भाषा के विकास हेतै। चूँकि हम सब एहि माटि पानि से हमेशा सबसँ जुड़ल छी और मिथिला के छी, सबसँ पहिले तऽ ई गौरव के वाला बात सही छै। बात। और फेर से कहब चाहबै, मिलन फिल्म के जते टीम छी, बहुत बहुत बधाई संगे शुभकामना। हमरा तरफ से बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद भैयारी अहूँ के। और किछु लोग छथिन, हिनको सबसे जानकारी रिव्यू लेब। कहाँ एखन देखलहुँ? देखल एबे केलहुँ हैं। आ बड़ा एक्साइटमेंट में छथि और देखऽ लेल आयल छथि। की मन में तऽ बहुत विचार है, तऽ हम तऽ पहिले शुभकामना देब जे अहाँ फिल्म देखू और ओहिके बाद हम अहाँके, और एतऽ लोक और छथि, हिनको सबसे जानकारी लेब। हमर नाम अरुण भंडारी है। हमर घर मेहनाथपुर है। और अहाँ सबके हम मैथिली फिल्म से सुनि कऽ देखऽ लेल एलहुँ हँ, लेकिन अहाँ सब संवाद जे देलियै, एकटा जे विधवा विवाह, ओ बहुत बड़का संदेश देतै समाजमे सबसँ। बहुत हमरा ई बहुत नीक लागल। बहुत बहुत धन्यवाद।